अगर अहाँ चाहै छी कि पैसा भी कमाइ, परिवारके साथमे भी रही, तऽ हमरा हिसाबसँ अहाँ यूरोप यूरोप आउ। आ अगर अहाँ कुमार छी, अहाँके शादी विवाह नहि भेल है, चाहै छी कि 1-2 साल बस ओनाहिते टाइम पास करी, ट्राई करी विदेश केहन होइ छै, तऽ गल्फतिर जा सकै छी। ओहि सबमे अहाँके 2 साल तक अहाँ बुझियो जेबै कि विदेश की होइ छै आओर पैसा केना कमाइ होइ छै, ई चीजके बारेमे बुझब। ताहिके बाद अहाँ घर जायब, शादी करब आओर यूरोपके लागि तब अप्लाई करब आओर परिवारके साथमे यूरोपमे मजासँ रहब। तऽ ई हमर सुझाव हबऽ जे कुमार लड़का सब छी ओकरा लागि। आओर जकर शादी भऽ गेल है ऑलरेडी, अहाँ गल्फ रिटायर छी, तऽ प्लीज यूरोपतिर आउ। एम्हर पैसा भी छै, परिवारके भी लाबऽ सकै छी आओर हँसी खुशीसँ जिन्दगी भी बिता सकै छी। अब अहाँ कहबै कि अहाँ अपना परिवार किया नहि लायल छी, तऽ साथी सब, अभी हम अइयो नया छियै, ओहिके वजहसँ हम अभी परिवार नहि लायल छियै। आओर समय मिलतै, मौका मिलतै, जरूर लेबै आओर अहाँ सबके साथ जरूर वीडियो शेयर करब। ते साथी सब रोमानिया आबऽ चाहै छै, लेकिन रोमानिया आबऽके लागि ओकरा पास कोन कोन डॉक्यूमेंट होइके चाही, ई बहुते साथी सबके पता नहि छै। ओहिके कारण से ई वीडियो हमरा बनाबऽ पड़ि रहल अछि। आओर जते भी साथी हमर वीडियो वॉच करै छी, वीडियोके अंत तक देखू आओर रोमानिया आबऽके लागि कोन कोन डॉक्यूमेंट चाही, की प्रोसेस है, ओ चीज एहि वीडियोमे अहाँ सबके एक्सप्लेन करऽ जा रहल छी। वीडियोके ध्यान से देखब। सबसे पहिले तऽ अहाँके पास पासपोर्ट होइके चाही, ओहिके बाद अहाँके पास एगो सी वी होइके चाही, ओहिके बाद अहाँके एगो पासपोर्ट साइज फोटो होइके चाही, ओहिके बाद अहाँके पास एगो पुलिस रिपोर्ट होइके चाही। ई 4 गो चीज और रोमानिया आबऽके लागि, अप्लाई करैके लागि ई 4 गो चीज बहुत इम्पोर्टेंट है। अगर ई चीज में से कोनो भी चीज अगर अहाँके पास मिसिंग है, नहीं है, तऽ अहाँ अप्लाई नहि करि सकै छी। साथ ही सब ई 4 गो चीज जे छै यूरोपके लागि अप्लाई करैके लागि बहुत इम्पोर्टेंट छै। अहाँके साथी अहाँके अप्लाई एहिसँ कऽ देतै आओर अहाँ चलि अबै। जब इंटरव्यू के डेट तोका जेतै तब अहाँके इंटरव्यू दिएला दिल्ली जाय पड़तै, कैलाकि नेपालमे रोमानियाके एम्बेसी नहि छै। ओहिके वजहसँ इंडिया जाय पड़ै छै दिल्ली, दिल्लीमे एम्बेसी छै। आओर ओहि एम्बेसीमे कोन कोन प्रश्न, कोन कोन क्वेश्चन अहाँके करतै, से चीज आब बताबै छी, ध्यानसँ सुनू। सबसे पहिले अहाँके नाम पूछतै, ओहिके बाद कोन कंपनीमे जाइ छी, वही अहाँके सैलरी कते है, अहाँके शादी भेल है कि नहि भेल है, अगर शादी भेल है तऽ अहाँके बाल बच्चा कै गो है, ई सब क्वेश्चन पूछतै। ओहिके बाद अहाँके पूछतै जब अहाँ रोमानिया जेबै तऽ रोमानियामे अहाँके कोनो दोस्त है कि नहि है, ई सवाल एगो पूछतै। ओहिके बाद अहाँके ई पूछतै कि अहाँ रोमानियासँ कोनो दोसर देश जेबै कि नहि जेबै, तऽ अहाँके कहैके छै कि हम नहि जेबै। ई चीज सब अहाँके पूछतै। एहिसँ ज्यादा एगो दूगो आओर कहूँ एक्स्ट्रा पूछि सकैए, लेकिन एहिसँ ज्यादा सवाल नहि करै छै। आओर ई सवाल करै छलै 2025 से पहिले। 2025 के बाद रोमानिया सेंजन कंट्री भऽ गेल छै, ओहिके वजहसँ आब सवाल क्वेश्चन भी कनि ज्यादा पूछतै। लेकिन कोन कोन सवाल पूछतै, अहाँके हम एक्यूरेट गाइड कऽ सकै छी। आब बहुते साथी कमेंट करै छै कि हम सऊदीसँ छी, कोइ कहै छै कतारसँ छी, कोइ कहै छै मलेशियासँ छी। तऽ दोसर देशमे अगर अहाँ काम करि रहल छी तऽ ओहि देशसँ रोमानिया या यूरोपके कोनो भी कंट्री आ सके कि नहि आ सके? नो प्रॉब्लम, अहाँ यूरोप ओहिएसँ आ सकै छी। बहुत साथी सब कन्फ्यूजनमे है कि आब हम जायब कि नहि जायब, हमरा होतै कि नहि होतै, बहुत टेंशनमे छै। लेकिन टेंशन लैके कोइ जरूरत नहि छै, बस अहाँके सही आदमी मिलऽ पड़लै जे अहाँके वीजा अप्लाई कऽ सके यूरोपसँ। दुबई, सऊदी, कतारमे तऽ अभी बहुत फ्रॉड हो रहल छै, नेपालमे भी बहुत हो रहल छै। अहाँके कहत हम एते दिनमे फ्लाइट करा देब, एते दिनमे अहाँके वर्क परमिट दऽ देब, आओर अहाँसँ पैसा उठा लै छै आओर अहाँके काम नहि करै छै। ई समस्या सबसे ज्यादा अभी हो रहल छै। आओर एहन अवस्थामे अभी जे नीमन आदमी सब छै, जे अच्छा काम करै छै, जे होनेस्टली काम करै छै, ईमानदारी पूर्वक आदमीके सहयोग सपोर्ट करै छै, ओहू आदमी सब आजकल विश्वास लोग नहि करै छै। कैला कैलाकि एते फ्रॉडे हो रहल है, एते लोग झूठे बजै छै, एते लोग आदमी सबके पैसा उठाके एते लफड़ा बढ़ा देने छै कि आब इंसानके एना लगै छै कि केकरा पर विश्वास करू, केकरा पर नहि करू। तऽ ई चीज, ई समस्या अभी बहुत भऽ गेल छै। तऽ साथी सब, सोचि समझिके काम करब, कैलाकि वास्तवमे ई चीज अभी बहुत फ्रॉडगिरी भऽ रहल छै। सबसे अच्छा उपाय ई छै, अगर अहाँके यूरोपमे कोनो भी साथी रहै छै तऽ ओकरासँ अगर सम्पर्क करै छी तऽ ओ अहाँके लागि वीजा मजासँ अप्लाई कऽ सकैए आओर अहाँ सक्सेसफुली चलि एबै। हम जब यूरोपमे एलियै तऽ हम कोनो कंसल्टेंसी, कोनो मैन पावर, कोनो एजेंटके थ्रू नहि आयल छी। हमर एगो साथी छलै, उहे ओकरा लए हम सब डॉक्यूमेंट पेश केलियै आओर ओ हमर वीजा झाड़ि देलकै आओर हम चलि एलियै। अहूँ सबके साथी कोनो छै यूरोपमे तऽ ओकरा थ्रू अहाँ सब आ सकै छी। एहन बहुते चीज है जे वीडियोमे हमरा बुते छूटि गेल होतै, एक्सप्लेन नहि करऽ सकली। अगर अहाँके पास कोनो सवाल है, क्वेश्चन है, तऽ मजासँ हमरा कमेंट बॉक्समे छोड़ि सकै छी। अगर ज़्यादा जरूरी है तऽ हमरा डायरेक्ट मैसेज कऽ सकै छी, हम अहाँके मैसेजके रिप्लाई देबै। आओर सके समय अहाँ सब अपन अपन कॉन्टैक्ट नंबर मैसेजमे छोड़ि देबै तऽ अहाँसँ डायरेक्टली व्हाट्सएप पर बात होतै। Okay, thank you.